नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने लोकनि। हम छी अक्षय। एखन हमसब विशेष गपशपके क्रममे उपस्थित छी। जेनाकि एखन प्रेमके मास चलि रहल अछि, मधुमास तऽ चलिए रहल अछि, सङ्गहि वैलेंटाइन सेहो चलि रहल अछि, जो पश्चिमाहा संस्कृतिके हिसाबसँ कहल जाय। तऽ आइके जे विशेष गपशप अइ ताहिमे हमसब वैलेंटाइन पर केंद्रित रहब, अर्थात प्रेम पर केंद्रित रहब। हमरा सबके संग 3टा अतिथि छथि, 3टा मित्र छथि जेकि कतहु ने कतहु हमरा सब संगे जुड़ल छथि। हुनके सबसँ गपशप करब। ई 3टा मित्र से किया गपशप करब या तीनू किया छथि से अंतमे कहब। एखन गपशपके शुरुआत करै छी। ओना हिनका लोकनिके अपने लोकनि चिन्हैत हेबै। गुंजन श्री छथि हमरा सबके संग, संगे शिवेश जी छथि, शिवेश झा शिव, और संजीव जी छथि, संजीव कुमार बिट्टू, जिनकर नाम अपने लोकनि जनैत हैब। हिनका सबसँ आइ प्रेम पर गपशप करब। गपशप के शुरुआत हम करब गुंजन जी से। गुंजन जी, अहाँके नजर में प्रेम की? देखियौ, प्रेम एकटा अनडिफाइंड चीज छै। अगर कोनो अगर डेफिनेशन में ओकरा अगर अहाँ बन्हबै तऽ हमरा नहि लगैए जे एखन तक कोनो एहन डेफिनेशन छै। लेकिन सामान्य अर्थ में अगर प्रेम के लेल जाय तऽ मने स्पेशली अगर दूटा अपोजिट जेंडर के संदर्भ में लेल जाय तऽ विराट रूप छै प्रेम के। लेकिन अहाँ कहलहुँ जे एखन ई प्रेमक मास चलि रहल छै, तऽ एकटा बस दूटा जेंडरके बीचमे लेल जाय, मेल फीमेलमे, तऽ अनायासे अहाँके लागत कहियो काल की जे अहाँ भीतरसँ बहुत उत्फुल्ल भावमे छी। अनायासे अहाँके लागत की जे आइ जे हम घरमे भोजन बनेलियै से बड़ा सुन्दर लागि रहल। बैचलर छियै तखनके बात। अनायासे अहाँके अनायासे अजीब अजीब तरहके भीतरमे एकटा एहन अनडिफाइंड भाव सब आबऽ लागत जे अहाँके आनन्दमे हरदम अहाँ मातल रहब। एहि सन्दर्भमे एकटा हमरा खिस्सा मोन पड़ैए। हिन्दीके एकटा कथाकार छथिन गुलेरी, हुनकर एकटा खिस्सा छै उसने कहा था। ओहिमे एकटा पाँति छै जे जहन नायकके नायिकासँ मने क्लियर नहि छै जे प्रेम भेलै, लेकिन ओकरा मोनमे एहन छै जे हमरा प्रेम भऽ गेल है। स्टोरीमे क्लियर नहि छै, लेकिन अहाँके पाठक रूपमे बुझाय अहाँके भऽ गेलै। तऽ ओहिमे एकटा लाइन लिखने छथिन गुलेरी जी की जे ओ जहन ओकरा ओहि लड़कीसँ भेँट कऽ कऽ अबै छै नायिकासँ, तऽ ओ जे रस्तामे घर घुरै छै तऽ कतेक बाध टपै छै, कतेक इनार फनै छै, कतेक आदमीके नंघैत तोड़ैत फाड़ैत घर अबै छै, से ओकरा पता नहि लगै छै। एहने कोनो भाव कहियो जीवनमे अहाँके आयत आओर ओ लागत कि जे हम एकटा मने अजीब तरहक भावमे बहि रहल छी। हमरा लगैए जे आनन्दके ओ भाव जखन लोक अचीव करैए कोनो अपोजिट जेंडरके सङ्गे, तऽ हमरा हिसाबसँ ओ प्रेम भऽ जाइ छै। एकरे प्रेम कहल जाय एहिके सन्दर्भमे, हमरा लगैए ना प्रेम कहल जाय। शिवेश जी, प्रेम कहियो भेलै? प्रेम तऽ हमरा हिसाबसँ तऽ सबके होइ छै। कतेक लोक जे छै से नहि नहि, जेँ कि हम कहलहुँ जे प्रेम के मास छै आ गुंजन जी जेना कहला कि बस अपोजिट जेंडर वाला मामला छै, ओहि संदर्भ में ओहि संदर्भ कवि के तऽ ककरो से प्रेम भऽ जाइ छै, गाछ वृक्ष से प्रेम भऽ जाइ छै, फूल पात से। हँ, देखियौ, इहो संदर्भ में कहै छी, इहो संदर्भ में छै जेना किशोरे अवस्था में रहबै ने, हमरा जेना हमरा जनतब जते मित्र छथि, जतेक लोकसँ गपशप भेलै आइ तक, ततेक लोकके अकॉर्डिंग कही या फेर अपनो जे अनुभव केने छियै, किशोरे अवस्था जहन 8वां 9वांमे पढ़ैत रहै छियै तखनेसँ बुझाइत रहै छै। कतहु रहबै, जेना गुंजन जी कहबे कहबे केलथि जे अनायासे अहाँके नीक लागऽ लागत किछो। गाममे इसकुलके फील्डपर साँझमे टहलबै, टहलते टहलते अहाँ जे छै से नहरि पार कऽ जेबै, नीक लागत लागत। कखनो हवा सिहकतै, ततेक आनन्द अबऽ लागत। तऽ ई हमरा लगैए जे जीवनमे सब सने भेल छै, हमरो सने कतेक बेर भेल अइ। कतेक बेर भेल? मतलब कहलहुँ ई नहि तऽ एहिमे शिवेश जी असगरे नहि छथि, बहुत गोटे के बहुत बेर भेल छै, कोनो एहन बात नहि छै। नहि, बहुत बेर तऽ भेल छै, लेकिन हम संजीव सही हमरा जानऽ एकटा चाहबनि। हँ, एक मिनट रुक कऽ रोकब। हमरा होइए कि जे प्रेमो जे होइ छै ने, ई प्रेमके जे कहलथि है परिभाषा एकदम सटीक कहलथि है। एज के अकॉर्डिंग सेहो जे छै से ई होइत रहै छै। कखनो प्रेम परिपक्व रहै छै, कखनो अपरिपक्व रहै छै, तऽ ओहि स्टेज के ओहि माध्यमे एकरा एकरा कनि आओर हम डिफाइन करै छियै क्वेश्चन के और सीधा पूछै छी जे प्रेमिका छथि? बिल्कुल छथि। छथि। संजीव से हम जानऽ चाहबनि, कारण संजीव से हमरा सबके अनौपचारिक रूपसँ बहुत बेसी बात होइत रहैया। कैमरा के पाछा सेहो हमर सबके टीम से जुड़ल छथि, मिथिला चैप्टर से तऽ ओना सबगोटा जुड़ल छथि, लेकिन संजीव से हमरा सबके कनि हमसब कनि चुटकी सेहो लैत रहै छियै। कतेक बेर प्रेम भेलै? अगर एक्चुअली में कही तऽ प्रेम 2 बेर भेलै, जाहिमे बेर। समझमे आयल कि प्रेम की छै। शादीसँ पहिले, विवाहसँ पहिले एकटा छलैया संग, आ एकटा विवाहके बाद करीबन मतलब 2 साल बाद लागल कि नहि, हँ, प्रेममे, जबकि हमर प्रेम विवाह अछि, हम एकरा एक्सेप्ट करै छी। आओर विवाह के बाद जे भेल से दोसर भेल। हाँ, से दोसर। विवाह के बाद पत्नी से नहीं। लेकिन एहिसँ पहिले हम एकटा अपना लेल एकटा लाइन अथी केने रहियै हम पहिले जे समयमे कि 9th में भोला, 10th में डोला, 12th में बोला आ उसके बाद टाई टाई फिस। तऽ ई चूँकि लाइन अनहे केने रहियै तऽ विवाहसँ पहिले कथी छलैया, तऽ जेना प्रेम यदि केलियै तऽ प्रेम ओहि समय हम देखलियै कि ओ प्रेम नहि छलैया, ओ अफेक्शन छलैया। हम ककरो देखलियै, हमरा नीक लागल, अरे वाह, अट्रैक्शन छलैया ओकर। मे तऽ ओ आ वाह, हमरा नीक लागल, यानी इएह भऽ सकैया हमरा लेल जे भऽ सकैया। आ चूँकि होइ की छै ओहि समयमे कि अहाँ कम रहै छियै प्रेममे, अहाँके जे बगल वाला रहैया ने से अहाँके प्रेम में ज्यादा खुल एहसास दियाबैत दियाबै, रे तोरा प्रेम छौ किया, वएह लड़की सब प्रेम छौ, देखली ने उ जे देखलको तऽ मुश्किल को तोरा देख कऽ, हाँ रे मुश्किल तऽ रहो, ठीक छै। आ एते भऽ जाइ छै कि अधिकार जता कऽ फूल दऽ दै छियै, फूल फेंक देल जाइ छै। कतेक बेर तऽ एना होइ छै कॉलेज तॉलेज स्कूल लाइफ में जे लड़की के पतो नहि होइ छै, मेरी वाली तेरी वाली फिक्स भऽ जाइ छै। नहि, हम से कहैत रही जे हिनका 2 बेर प्रेम भेल छनि। असम्भव छै जे हिनकर पत्नी एपिसोड देखथिन या देखैत हेथिन तऽ से अपन समझ लेथिन। गुंजन जी, हम अहाँ से ई जानऽ चाहब कि कोनो लड़की देख कऽ मुस्किया देलकै तऽ प्रेम भऽ गेलै? नहि, एहन नहि होइ छै। लड़की देख कऽ मुस्किया देलकै तऽ ई प्रेम नहि भऽ सकै छै। एक्चुअली नीड छै, मानवके बहुत रास नीड होइ छै। जेना हमरा भूख लगैए, जेना हमरा प्यास लगैए, तहिना बहुत रास नीड छै। बॉडीके सेहो अपन नीड छै। शरीरके जे एकटा नीड छै से अपना सभक जे मने समाज अइ एहिमे पुरुष हो या स्त्री हो, ओकरा बहुत समय लगै छै बुझैमे जे बॉडीके नीड अइ। ओहिमे की होइ छै, जहाँ नहि ओकरा बॉडीके तऽ नीड छै भीतरमे, आ जहाँ नहि केओ सोझाँसँ मुस्काइ छै, मने सिग्नल देलक कि एकरा होइ छै जे एतऽसँ हमर जोगाड़ भऽ सकैए। ओहि जोगाड़के चक्करमे ओकरा पाछू बौआइत रहै छै। ओ किछु दिनके बाद जे मुस्कीवला जे प्रेम अहाँ कहली, ई हमरा लगैए जे अधिकतम एकर सीमा छै 6 महीना। 6 महीनासँ बेसी नहि चलि सकैए ई चीज। जँ चलि गेल 6 महीनासँ बेसी, तखन अहाँके मानक चाही जे हँ, मुस्की एकटा बस माध्यम छलै प्रेम करैके, असलमे प्रेम आब भेल। तब ओनली मुस्की हमरा नहि लगैए जो प्रेम छै। हम नहि मानै छी एकरा जे प्रेम छै। बहुत लम्बा दीर्घ यात्रा छै एकटा प्रेम। जाहि तरहे अहाँ कहि रहल छी, जते गंभीरता से कहि रहल छियै, तऽ ई तऽ मने केओ बुझि सकै छै जे अहाँके प्रेम भेलै। हमरा बहुत बेर भेलै प्रेम। हमरा मने साले साले होइ छलै प्रेम। आ इहो भऽ सकैए जे हमरा अगिलो साल हुए, ई पॉसिबल छै। हर सावन वाला बात छै। नहि, हमरा बहुत बेर प्रेम भेलै और हमरा जतेक प्रेमिका रहली है हमर, हम हमर बहुत रास कवितामे ई बातके, मने हम ई नहि जे एखन अहीं संगे स्क्रीन पर कहि रहल छी, हमर कविता गवाही है एहि बातके। हम एखन तक जतेक हमरा भेल, हम नहि किनको मने छोड़ने छियनि, मने हम नहि ककरो ओके I hate U से नहि हम कहने छियनि आइ तक। Okay let's do our own कहियो नहि ककरो कहने छियनि। अलग अलग मने हमर प्रेमिका अलग अलग टाइममे अपन अपन रास्ता एकात करैत गेली। हम ई दुखमे नहि कहि रहल छी, कियाकि तऽ अगर ओ एकात नहि करितै तऽ हमरा लेल फेर दोसर ऑप्शन नहि अबितै या हम कोनो आओर जीवनके नीक अध्यायमे नहि जा सकैत रही। तऽ हमरा मोटा मोटी लगैए जे अगर संख्यामे गिनल जाय तऽ 15-20 टा तऽ हमरा भेले हैत। 15-20 टा प्रेम भेल है? एते एतेक हमरा लगमे डेटा है एकर, मने हमरा मोन है एते गोटे प्रत्यक्ष छै। रूपे। हँ, प्रत्यक्ष रूपे 15-20 टा आब अहाँ प्रेम है। अहाँ जेना मुस्की वाला बात कहली तऽ एहिमे तऽ बहुत रास भेल होइ छै, तऽ होइत रहै छै, नहि होइत नहि रहै छै। 15-20 टा मने एग्जैक्ट प्रेम भेल है। हँ, मने एकदम सीरियस वाला प्रेम भेलै, जीना यहाँ मरना यहाँ वाला प्रेम भेलै। तऽ फेर धोखा की भेलै? यो धोखा नहि भेलै। की होइ छै जखन आब जेना देखियौ, हमरा ग्रेजुएशनमे एकटा प्रेम भेल। 3 साल तक अहाँ कॉलेजमे रहलियै, ओ लड़कियो अहाँके संगे रहल। आब ओकरा संगे अहाँ 3 साल तक छियै, डेलीके भेंट मुलाकात छै, तऽ अहाँके लगैत रहै जे हँ नहि ठीक छै, एकरे संगे जीवन गुजारल जा सकैए। 3 साल बाद अहाँ कॉलेज चेंज करै छियै, संजोगसँ ओहि लड़कीके दोसर कॉलेज भेटै छै, अहाँके दोसर कॉलेज भेटैए। आब ओहि कॉलेजमे डेली ओ लड़की नहि छै, कोनो दोसर लड़की छै। जे ग्रेजुएशन वाली लड़की रहै ओकरो अपन कॉलेजमे अलग बात व्यवस्था छै। भले ही हम ई नहि कहै छी जे हुनका केओ दोसर भेट जानि गेल होइन, लेकिन भऽ सकै छै ने, पॉसिबिलिटी तऽ छै। जे पॉसिबिलिटी हमरा लेल छै से तऽ लड़कियो लेल छै। तऽ धीरे धीरे भेंट मुलाकात, हमरा लगैत रहै जे लॉन्ग टर्म जे डिस्टेंस वाला जे प्रेम छै ने, ओ बहुत दिन तक नहि राखल जा सकैए। संग रहनाइ जरूरी छै प्रेममे। हमरा लगैए जे स्पर्श बहुत जरूरी छै। बिना स्पर्शके हवा कतबो दऽ हम दऽ दियै जे नहि हमरा बहुत प्रेम है, लेकिन स्पर्शके एकटा अपन अनुभूति छै, ओ जिया कऽ रखै छै। एना एकरा डिफाइन कयल जाय जे शरीर जे छै ने से मने प्रेमके अपना पर, मने जेना अपना ओतऽ गाम सबमे ओ सलहेश बाबा नहि बुझथिन देह पर, सलहेश देह पर एला, भाव भगत करे काल देह पर आयल, तऽ हमरा लगैए जे ई जे व्यक्तिके काया छै ने एहिपर प्रेम उतरै छै। अहाँ काया हटा के एतेक एतेक मने बड़ा लेवलके साधक नहि हमसब भेलियै जे निर्विकार भावसँ कऽ लेबै, एहन हमरा नहि लगैए। हमर एकटा कवितामे एकटा लाइनो अइ जे मने हम काम नहि आसक्तिमे जीवित रही। आसक्ति, काम, ई सब नीड छै प्रेमके। हमरा लगैए जे जुआन करै छै प्रेमके। तऽ हम ई मानै छी, हमर विचार एहि पर। शिवेश जी। शिवेश जी, प्रेम में डेली भेंट घाट जरूरी छै गुंजन के हिसाब से, तो मीरा वाला प्रेम के अहाँ केना देखै छियै? यंग जनरेशन केना देखै छै? अहाँ देखै छियै, मतलब यंग जनरेशन केना देखै छै मीरा वाला प्रेम? हम एतऽ एकटा करेक्ट करब, डेली भेंट घाट नहि जरूरी छै। डेली भेंट घाट एकटा कैटलिस्ट छै जे और तेजी से बढ़बैया अहाँके प्रेम के, हम ई कहऽ चाहै। हाँ, नहि, हम वएह संदर्भ में शिवेश से पुछलियनि है जे मीरा तऽ भगवान से भेंट नहि केलखिन, लेकिन हुनका प्रेम रहनि भगवान से, तऽ यंग जनरेशन, आजुक जनरेशन मीरा वाला प्रेम के केना देखै छै? देखियौ, सिचुएशन जाहि हिसाबसँ बदललै पिछला 20-25 साल, मतलब एखुनका बात नहि, कलयुग त्रेता, मतलब सिचुएशन जे बदललै ने, सब चीज बदललै, ठीक छै। एकदम मीरा वाला जे प्रेम रहै ने, नहि कहै छी हम जे ओहन प्रेम नहि भऽ सकैए आइके डेटमे, एकदम भए नहि सकैए, बिल्कुले नहि भऽ सकैए, एखनो भऽ सकैए ओ प्रेम, लेकिन ओ प्रेम कतहु ने कतहु जे रहै से अलग लेवलके प्रेम रहै। प्रेममे जेना हम पहिनहु कहलहुँ अहाँके जे किशोरावस्थाके प्रेम रहै छै, एट्रैक्शन से शुरू होइ छै, ओ प्रेम जे छै से भऽ सकैए आगाँ तक नहि जाइ छै। जे कहबे केलथि जे 20-25 बेर भेलै, 15 बेर नहि, 15 बेर प्रेम भेलै ने, तऽ अवस्था अवस्थाके गप होइ छै जे एहिसँ ज्यादा ओ प्रेमके आगाँ नहि बढ़ा सकल हेथिन या नहि बढ़ि पायल हेथिन, बहुत रास कारण, बहुत बहुत रास कारण रहै। निर्विकार रूपसँ जे एकदम प्रेम छलै ने मीराके, ओ आइयोके डेटमे भऽ सकैए, एहन गप नहि छै, लेकिन केनहार चाही, गुंजन जी एहन लोक चाही, या फेर हिनका एहन लोक चाही, हमरा एहन लोक चाही, अहाँ लोक चाही। नहि, हमरा से मीरा जकाँ प्रेम नहि भऽ सकै, ई बात हम लेवल अलग अलग होइ छै प्रेमके, अवस्था अलग अलग होइ छै, तऽ ताहि दुआरे कम्पेयर नहि कयल जाय प्रेमके कोनो भी प्रेमसँ। जेना 15-20 बेर हिनका भेलनि, ई गछला 2 बेर भेलनि संजीव जीके, अहाँ सेहो गछलहुँ जे हमरा प्रेम भेलै, कए बेर भेलै से अहाँ नहि कहलहुँ, नुकेलहुँ किछु बात। संजीव से हम ई जानऽ चाहै छियै जे कखन लगै छै जे हमरा प्रेम भऽ गेल, कोन एहन सिचुएशन, की एहन होइ छै बदलाव? हम हमरा जे लागैए, हमर हमर अपन अथी अपन लागैए जे जेना गुंजन जी पहिल कहलखिन ने जे भाव जे छै कि एक्चुअल प्रेम प्रेमके बात करै छी कि भाव जखन लागै छै कि अगर सामनेवला के जे छै ने के अगर कोनो दुख या कोनो बात भऽ रहल छै ने तऽ ओहिसँ हमरा हानि पहुँच रहल अछि, मानसिक हानि या कोनो अथी होइ, मतलब भाव जखन जुड़ै छै लागऽ लागै छै कि हँ नहि ई प्रेम छै। नहि तऽ दोस्तो के चोट लागि जाइ छै तऽ अथी भऽ जाइ छै, ओ अलग छै, लेकिन जे अपोजिट अथीमे जखन भाव अथी होइ छै ने, जेना एकटा हम एक छोट स्टोरी अछि हमरा अथीके, रियल स्टोरी छै हमर, एकरा हम ओते नहि ओपन करऽ चाहै छलहुँ, लेकिन आइ जखन बात भऽ रहल छै नहि नहि ओपन एकदम खुलि कऽ बात करऽ के छै। आइ अगर ई बात भऽ सकै छै सामने जाय तऽ बात तऽ फैमिलीमे बहुत चीज भऽ चुकल छै, लेकिन भऽ सकै अथी तऽ हम जे दूटा प्रेमके बात कहलहुँ ओहिमे एकटा प्रेम जे छै हमर, जाहिसँ कि हमरा पता चलल कि हँ ई प्रेम छलैए जे हमरा प्रेम भेल रहै, तऽ ओहिमे हम विवाहमे ओ प्रेमके विवाहमे हम गेल रही, जकरासँ हम प्रेम केने रही या जकरासँ हम प्रेमिका के बियाह में गेल, प्रेमिका के बियाह में हम गेल रही छलियै। ओतऽ सबके लागै छलैया जे ई कुछो ने कुछो खराब करते थी करते करते, लेकिन हम छलियै ओतऽ कि कुछो चीज खराब नहि होय, ओतऽ चीज ठीक से भऽ जाय। वाह। ओतऽसँ आबे के बाद एक हफ्ता तक हम बीमार रहलहुँ, हाई हाई फीवर। ओहिसँ पहिले कोनो अथी नहि छलैया, मौसमके कोनो एहन मौसम ई सब भऽ गेलै से कोनो अथी नहि, आ सिर्फ एक हफ्ता तक पूरा पूर्णतया फीवर भेलै, वीकनेस भेलै, एकदम अथी भऽ गेलै, मेंटली हम अपना आपके नहि अथी कऽ पेलियै, लेकिन ओहिसँ पहिले तक हम मजबूत छलियै। तऽ हमरा वएह अथी भेल कि ओ भाव जे छै जे तखन ठीक भेल जखन वापसी में ओ एलै। नहि नहि, हम हम अहाँ हम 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 इएह अथी कहलहुँ कि भाव प्रेम। अहाँ कहलियै जे हमर प्रेमिका के बियाह भऽ गेल तऽ हमरा बोखार लागल, प्रेमक बोखार प्रेमिका के बियाह भेला के बाद हिनका लगलै। हमरा पुछबाक ई रहए जे कोन एहन परिवर्तन होइ छै जे लोक बुझि जाइ छै जे प्रेम भऽ गेल हमरा? परिवर्तन जे छै ने से इएह छै कि सामने वाला अहाँ पर बिलीव और अहाँ वाला सामने पर बिलीव, यानी पति पत्नी भेल या प्रेमिका प्रेमी प्रेमी देखियौ अक्षय जी, हमरा और- एहिमे लगे जी। हँ, तऽ जेना हम दोसर बात जे हम कहलहुँ कि 2 साल बाद हमरा सबके अथीमे लग हम दुनू हमसब बियाह कऽ लेलियै, लेकिन 2 साल बाद लगी हँ हम दुनू आब प्रेममे छी। गुंजन जी। अब हमरा मने एहि क्वेश्चन के जवाब हम इधर बीच में लूझलहुँ एहि क्वेश्चन के। देखियौ, अहाँके कखन लागत जे अहाँके प्रेम भऽ गेलै? पहिले तऽ हमर जे 6 महीना वाला फार्मूला अइ, हमरा लगैए जे ई राष्ट्रीय फार्मूला हेबाक चाही प्रेम में। अच्छा। हँ, एहि दुआरे कि 6 महीना तक तऽ अहाँके मने ओकरा की कही छिनर झप्पे में बीत जाइ छै, बुझलियै? तऽ तू एते बजे अभी, हम एते बजे अयबो तऽ केओ नहि रहतै, एहिमे लागल रहै छै लोक 6 महीना। असल जहन ओ भाव एकटा जे प्राइमरी स्टेज छै जाहिमे लोक अपन नीडसँ कनेक्ट करै छै अपोजिट जेंडरके, ओ जखन खतम होइ छै, ओरिजिनल प्रेम ओतऽसँ शुरू होइ छै। ओहि समयमे अहाँके अचानकसँ लागत कि जे सपोज जेना हम पान खाइ छी मानि लिअ, आ हमर गर्लफ्रेंड कहली जे अहाँ पान नहि खाउ, दाँत खराब भऽ जायत। 2 रङ्गके थॉट छै। तऽ एकटा तऽ ई थॉट छै जे अहाँ कहबै जे हम खेबे करब, हमर अपन स्वतंत्रता अइ, हम किया नहि खायब। दोसर थॉटमे अहाँ सोचबै कि जे अच्छा हिनका नहि नीक लगै छनि हम पान खाइ छी तऽ छोड़ि दै छी, कोनो बात नहि, की हेतै, एते तऽ कहि सकै छी। तऽ अहाँके मूल DNA जे ने अपन भीतरके जे DNA अइ ने, तकरा कंट्रोल करैके जखन रिमोट दोसरके हाथमे चलि जाय और अहाँके लागै जे हम रिमोटसँ कंट्रोल भऽ रहल छी, तऽ तहन अहाँके ई मानक चाही जे अहाँ प्रेममे छी। हमरा लगै तखन अहाँके फील भऽ जायत जे हम प्रेममे छी। अहाँके मने झमारल आयल छी अहाँ ऑफिससँ कोनो काज लेल, मने काज केलाके बाद अहाँ घर पर एलियै, अहाँके मोन भेल कि जे केना बहुत परेशान छी, let's talk. और अहाँ गप केलियै अपना प्रेमिका संगे, प्रेमिका केओ भऽ सकै छै, प्रेमिका संगे अहाँ गप केलियै और अहाँके लागल जे अरे वाह ई तऽ बहुत प्योर शान्ति छै, अहाँके लागक चाही जे हमरा प्रेम भऽ गेल। अहाँ तरकारी के न सब्जी के मार्केट में गेलियै, अहाँके पसन्द अइ सजमनि और अहाँ करैला कीन रहल छी सिर्फ एहि दुआरे जे ई करैला हमरा प्रेमिका के पसन्द छनि, अहाँ मानू जे अहाँके प्रेम भऽ गेल। मतलब अहाँके कंट्रोल अहाँ पर से जखन हटऽ लागल धीरे धीरे, अहाँ जे एकटा अक्खर टाइप के आदमी रहियै, अहाँ जे एकदम सुखायल आदमी रहियै, ई जखन भीजऽ लगलियै, अहाँ अचानक से मने एकटा अजीब तरहक रससँ भरि उठलियै, अहाँके भीतरसँ एकटा चीज आबऽ लगलै नहि ई काज नहि करब कियाकि हुनका पसिन नहि पड़ि रहल छनि, या ई काज करब कियाकि हिनका पसिन पड़ै छनि। तऽ अहाँके मानक चाही जे जखन अहाँके कंट्रोल अहाँ पर से हटऽ लगैया तऽ अहाँ प्रेममे छी। बिल्कुल। शिवेशके कखन भेलनि जे हम प्रेममे छी, कखन लागल जे हम प्रेममे छी? देखियौ, 2-3 टा चीज होइ छै जखन बुझाए लगै छै जे प्रेममे छी। एकटा तऽ जहन लोक नहि रहै छै प्रेममे, अलगे दिनचर्या रहै छै, किछु केलक अपन एजुकेशनमे रहल तऽ पढ़ाइ लिखाइ सब चीज भेलै, ऑफिस जाइके रहै छै तऽ अपन तेसरे टाइपके बात व्यवस्था रहै छै। जेना गुंजन कहलथि हेँ जे बुझाए लगै छै अपने। जीवन जीबाक शैली जहन चेंज होबऽ लगै छै ने दोसरके देख कऽ या फेर दोसरके देखेबाक लेल, तखन बुझबाक चाही जे प्रेममे छी। आ हमरा जेना लगैया जे एकटा रचनाकारके अगर बियाह होइ छै सीधा या प्रेम होइ छै तो ओ दोसरे प्रेम हेतै। पहिल प्रेम तऽ ओकर साहित्य छै, रचना छै, धर्मता छै। जेना संजीव छथि, साहित्यसँ नहि छथि, हिनकर प्रोफेशन छनि डिजाइनिंग, तऽ हमरा लगैया जे हिनको पहिल प्रेम डिजाइनिंग। नहि अक्षय जी, अहाँके स्टेटमेंट हमरा लगैया जे ई स्टेटमेंट नहि, मने अहाँके जे ई वक्तव्य, हमर निजी विचार कहि सकै छी, अहाँके जे निजी विचार नहि, ई अहाँके निजी विचार नहि, ई बहुत रास लोक के विचार छनि। आ मंच पर ई बात एबो करै छै जे हमर पहिल प्रेम साहित्य, हमर पहिल प्रेम अगर अथी माने प्रोफेशन में जे प्रोफेशन में छी, प्रोफेशन ई एकदम फुइस बात छै, ई एकदम बेकार के बात छै, एहन नहि होइ छै। की अहाँके प्रेमिका कहती कविता लिखनाइ छोड़ि देबै, अहाँ छोड़ि देबै? क्या कहती? जेना पान खाला अगर कहि सकै छै तऽ कवितो लिखा लए कहि सकै छै। नहि कहि सकै छै ने। अगर जाहि दिन ओ ई बात कहथिन तऽ एना नहि हेतै ताहि दिन गुंजन प्रेमिका बदलि लेती। नहि, प्रेमिका नहि बदलि लेता, लेकिन ओ जाहि दिन ई बात कहथिन ओ एना तऽ नहि हेतै जे आइए हमरा प्रेम भेल, आइए ओ कहथिन नहि कविता लिखनाइ छोड़ू। नहि नहि, अहाँके पान वाला जे प्रसंग हम आयल, ओहिमे कहि हम रहल ओकरे छी। से कनेक्ट हाँ, कऽ ओहिमे कहि हम रहल कहि छी। रहल हाँ, छी। हाँ। तऽ एना नहि हेतै जे आइए हमरा प्रेम भेल, आइए ओ कहथिन जे अथी छोड़ू, कविता छोड़ू। एकर मतलब हमरा आइ प्रेम भेल है तऽ 2-4 मास बाद ओ कहथिन कविता छोड़ू, किया तऽ हुनका कविता से प्रॉब्लम हेतै, जनरली होइत रहलैया। होइत रहलैया। लेकिन गुंजन जखन कोनो लड़की के मने अप्रोच करथिन या कोनो लड़की गुंजन के पसंद करथिन या गुंजन पसंद करथिन कोनो लड़की के, तऽ प्रेम एना नहि हेतै जे 4टा आम आ 5टा लताम में प्रेम भऽ जेतै, एना नहि होइ छै। 2टा उफैट आदमी एक संगे नहि रहि सकैए। एकरा एनाहु कहल जा सकैए जे 2टा तलवार एकठाम नहि रहतै, 2टा शेर एकठाम नहि रहतै, अलग अलग मिजाज छै। तखन होइ छै कि कॉमन मने कॉमन मिनिमम प्रोग्राम पर चलै छै सरकार। किछु चीज हमर जे फॉर्मूला अइ से जेना हम पान खेनाइ सपोज नहि छोड़ि सकै छी, वेरी गुड। हमरा प्रेमिकाके पसन्द छनि मॉलमे गेनाइ, तऽ अहाँ जाउ, अहूँके स्वतंत्रता छै, हमरो स्वतंत्रता छै। एहिमे होइ छै कि जेना अहाँ कहलियै जे कविता लिखनाइ छोड़ि देथिन, या मने अहाँके सन्दर्भ रहए जे पहिल प्रेम की पहिल छै। प्रेम। हम्म। प्रेमके कएकटा लेयर छै, बहुत रास लेयर छै। प्रेम जखन अहाँ बजै छी नी वर्ड, तऽ एहि सङ्गे अहाँके एकर पाछूमे स्क्रीन पर बैकग्राउंडमे म्यूजिक बजैत रहै छै रिस्पॉन्सिबिलिटी। तऽ जखने अहाँ प्रेम कहलियै तऽ पाछू रिस्पॉन्सिबिलिटी ठाढ़ छै। आब एतऽसँ लेयर खुलै छै अलग अलग प्रेमके। अहाँके एकटा प्रेम अहाँके जॉब भऽ सकैए, मने अहाँके काज भऽ सकैए, लेकिन की ओ प्रेम छै जकरा डिफाइन करै लए हम अहाँ एतऽ बैसल छियै? की अहाँ ओहिपर गप करऽ चाहै छियै? नहि। तऽ ई ओ प्रेमे नहि छै, बाते खतम छै। तऽ ई तऽ दोसर प्रेम लेकिन छै। लेकिन बात ई तऽ छै ने जे अहाँ देखियौ, कहलियै जे लेवल जेना कहले हँ। थे गुंजन जी कि लेवल अलग अलग छै प्रेम के, ठीक छै, साहित्य प्रेम भऽ नहि, सकै छै। गुंजने जी के बात हँ। हम आगाँ कहि रहल छी जे अहाँ कहलियै जे आम के लताम के प्रेम नहि भऽ सकै छै, तऽ तखन फेर प्रेम आन्हर केना छै? अब एहिमे पुनः हम एकटा बात कहऽ चाहै छी अक्षय जी, जे प्रेम आन्हर एहि सन्दर्भमे छै। हालाँकि हम मानै छी जे प्रेमके आन्हर नहि हेबाक चाही, मने हमर जे मने अद्यतन एखन तक अपडेटेड प्रेम अइ ताहिमे हमसब फुली डिसाइडेड छी जे हमरा ई करबाक अइ, ओ नहि करबाक अइ, अहाँके ई करबाक, अहाँके नहि, मने प्लानिंग एकटा जे से सब स्तर पर, फैमिलीके स्तर पर या इकोनॉमिकल स्तर पर, सोशल स्टेट, सब स्तर पर हमर स्ट्रेटजी क्लियर अइ, एनाही हेबाक चाही, एनाही चलक चाही। एहिमे हम फेल करी पास करी अलग मामला छै, लेकिन छै क्लियर। आन्हर एहि सन्दर्भमे छै जे एहि भारतमे ऐश्वर्या राय सेहो छै, लेकिन ऐश्वर्या राय हमरा नहि पसिन अइ। एहि दुआरे नहि पसिन ककरासँ हमरा प्रेम नहि अइ। तऽ हमर जे प्रेमिका छथि से तऽ ऐश्वर्या राय जकाँ सुन्दर नहि छथिन, वा जँ छथिनो ओ ओहन सुन्दर तऽ हम हुनका ऐश्वर्या रायके रूपमे तऽ ग्रहण नहि कऽ रहल छी, तहन तऽ जे छथिन से हम ग्रहण कऽ रहल छियै ने। तऽ सुन्दरताके जे प्रतिरूप छै तकरा तऽ नहि ग्रहण केलियै, ओ जे छथिन तकरे सुन्दर मानि रहल छियै। एहि सन्दर्भमे आन्हर छै। हम एकटा चीज कहब खाली एहिमे, आन्हर जे प्रेम करै छथिन ने उनका लेल नहि छनि, आन्हर एक्चुअली में सामने वाला लेल होइ छनि। ओ कहै छै अरे देखी पैर प्रेम में आन्हर छै, किया तऽ एकरा से बियाह कऽ लेलकै, तऽ एकरा से ई कऽ लेलकै। हमरा लेल तऽ ओ जे अछि ने, जकरा से हमरा प्रेम भेल अछि, जकरा से हम प्रेम केलियै, हम केलियै एलियै, तऽ ओ हमर प्रेम अछि ने। नहि, नहि, तऽ आन्हर, आन्हर जे छै ने से सामने वाला ले होइ छै, अहाँके मतलब तेसर पर्सन ले। नहि, ठीक, ई सामने वाला एहि लेल आन्हर कहै छै जे अहाँ सब देख सुनि कऽ प्रेम केलियै। बहुत एहनो प्रेम छै जे मिसाल छै, छै, बहुत एहनो प्रेम छै देश में, दुनिया में जे मिसाल छै, जकरा देखलाके बाद या तऽ लड़का या लड़की के देखलाके बाद या हम या अहाँ नहि चॉइस करतियै, लेकिन ओ प्रेम केलकै। हम तऽ ताहि संदर्भ में हम एखनो एकटा बात कहब जे प्रेम जे छै से हमरा हिसाबसँ जे अक्सर जे होइत एलैए, या फेर हमरो भेलै, सम्भवतः हिनको जे भेल हेतनि, व्यक्तित्वसँ प्रेम होइ छै, ठीक छै। आओर बाहरी सुन्दरता जे छै ने, ओहि परिप्रेक्ष्यमे लोक कहैत एलैए जे प्रेम आन्हर छै। यदि ककरो नहि नीक लगलै जोड़ी, कहै छै केहन कऽ लेलकै, प्रेम आन्हर छै। लेकिन हमरा हिसाबसँ हमरा होइए जे प्रेम व्यक्तित्वसँ होइ छै। अहाँ यदि 6 महीना या साल भरि ककरोसँ नहि बातचीत करै छियै, अट्रैक्शन बढ़ै छै, तऽ ओकर व्यक्तित्व अहाँके अट्रैक्ट करैए, नहि कि ओकर बॉडी। बॉडी यदि अट्रैक्ट करितै तऽ फर्स्टे भेँटमे अहाँके बॉडी अट्रैक्ट करितै, या फेर ओकर सुन्दरता पहिले भेँटमे अट्रैक्ट करितै। ताहि सन्दर्भमे जे छै से लोक कहै छै जे प्रेम आन्हर छै, तैँ देखै छहक केहन से विवाह कऽ लेलकै या फेर केहन से प्रेम करै छै। ई सामने वाला कम्प्लीटली मने थर्ड पर्सन के ई परसेप्शन छै। ई करे वाला के कोनो एहन परसेप्शन नहि छै जे आन्हर छै, एहन कोनो बात छै। दोसर छै एकटा कम्प्लीट फील छै ने, अहाँके सिर्फ मुँहेटा सुन्दर नहि ने चाही, अहाँके एहनो आदमी चाही ने जे जखन अहाँ मने घर आबी, अहूँ आबी घर, अहाँके प्रेमिका सेहो आबथि, नौकरीसँ दुनू गोटे थाकि कऽ आबी, अहाँके प्रेमिका वा अहाँ किचनमे जाइ चाय बनाबऽ, तऽ अहाँके प्रेमी वा प्रेमिका कहै जे दूध अहाँ चढ़ा दियौ, चायपत्ती हम दऽ दै छी। इहो एकटा कम्पैटिबिलिटी चाही ने दुनूके भीतरमे। ठीक, तऽ ठीक, ई जरूरी छै जे जकरा समाज या जकरा थर्ड पर्सन आन्हर नहि कह रहल छै, ओ ई काज करते छै तऽ गारंटी नहि छै। लेकिन एहि बातके गारंटी छै जकरा हम चूज केने छियै ओकरा अहाँ आन्हर कहैत होइए, अलग मामला छै, ओ ई काज करतै। तऽ एकटा कम्पैटिबिलिटी होइ छै जकरा संगे हमर निर्वाह भऽ जायत बहुत मने सहजतापूर्वक। वएह चीज। मित्र लोकनि, हमसब एखन प्रेम पर गप कऽ रहल छी आ एखन किछु लगैए जे बेसी गंभीर गपशप हमसब करऽ लगलहुँ हेँ, तऽ आब किछु हिनका सबसँ हम एकदम हल्लुक हल्लुक प्रश्न पूछऽ चाहब। Rapid fire. Rapid fire type. आ चाहब जे सीधा जवाब दी। शॉर्ट, हाँ, शॉर्ट में बिल्कुल जवाब सीधा दी। जवाब दी। हाँ, हाँ। वैलेंटाइन मनेलिए कहियो? नहीं। सुरेश जी? मनेलिए नहीं, लेकिन फील के लिए ई चीज की। नहि, प्रेम के तऽ सब दिन छै, नहि, लेकिन स्पेशली वैलेंटाइन मनेलियै, वैलेंटाइन के गुलाब देलियनि, चॉकलेट देलियनि, आर की की दिन होइ छै से सब ई केलियनि। ई काज नहि केलहुँ कहियो, लेकिन नहि केलहुँ तकर अफसोसो अइ जे किया नहि केलहुँ। नहि, से तऽ हमरा प्रेम नहि भेल, लेकिन मिथिला चैप्टर लेल हम सब दिन वैलेंटाइन मना रहल छी एखन। बिल्कुल बिल्कुल। तऽ प्रॉपर जे छै से वैलेंटाइन डे नहि मनेलहुँ, जे एकर दिन डिवाइड कयल गेल छै 7 दिनमे, ओ प्रॉपर डिवाइड नहि कयल, ओहि तरहसँ नहि मनेलहुँ। लेकिन एकटा फीलिंग जे रहल ने वैलेंटाइन डे वीकके लऽ कऽ, ओ रहल हमेशा। एक समय रहै जे 7 दिनके लेल अलग अलग कविता सेहो लिखने रही, तऽ ओ फील केने रही, लेकिन प्रॉपर वैलेंटाइन डे नहि मने रही कहियो। देखियौ, एहिमे की भेल, एकटा हरिवंश राय बच्चन के एकटा पाँति छनि जे दिन को होली रात दिवाली रोज मनाती मधुशाला। हम ओहि फॉर्मूला पर हम रहियै। कोन जरूरी छै एकटा दिनेमे अहाँ, मने ई केना हेतै जे एक सप्ताह अहाँ खूब प्रेम केलियै आ बाँकी 365 माइनस 7 जे छै ताहिमे ओहिमे नहि किछु हेबाक चाही की? तऽ अहाँ थोड़े थोड़े करू रोज, जेना इन्वेस्टमेंट होइ छै लोकके, अहाँ कनिए कनिए करू, भरि साल Daily करू करू। भाई, डेली करू, कंटिन्यूसली एकटा कोनो बात होइ छै ने। संजीव कहियो वैलेंटाइन मनेला? अलग अलग ग्रुप में, एकटा के संग अलग, एकटा के संग एकटा के संग। सेम मनेलहुँ। सेम साल में। अच्छा। फूल सबसे पहिले बेर देलियै वैलेंटाइन वाला जे होइ छै, ओ छोरा वाला जे मामला होइ छै, देख कऽ पसंद आबि गेल तऽ। ककरो दोसर के चॉकलेट, ककरो दोसर ठीक छै। के। तऽ उ वाला अथी में फूल देने छियै, ओकर बाद से दिल टूटि गेल रहै, किएक तऽ फूल नहि एक्सेप्ट भेल रहै, तऽ उ वैलेंटाइन भेल रहै। बियाह के बाद वाला वैलेंटाइन सब जे मनेलहुँ, ओहिमे सबटा चीज केलहुँ। वैलेंटाइन मनेलहुँ। वैलेंटाइन हाँ। मनेलहुँ, ठीक छै, जाहिमे हमहूँ गिफ्ट पेलहुँ। वाह, हाँ। ठीक। अहूँके भेटल। तऽ अनमूलन छै कि भाई हमरो मन छै, जेना मन छलै एहि बेर कन्या के मन से मुँह से अथी निकलि गेल ने कि मुझे तो कोई गिफ्ट भी नहीं देता है, मुझे तो कोई नहीं देता है। ठीक छै, एतऽ बैठल बैठल जे कनि चॉकलेट दै छलैया तऽ कऽ देलियै, तऽ ओ अंदर से भेलै कि नहीं करते हैं ना, नुका के केलथि अहाँ नुका के सबसँ। केलथि ई। करते हैं ना, तो केलहुँ, मनलहुँ अपन। ई हमरा हमर मनाबैके ई तरीका छलै। अब ई नहि कि हँ पार्क में गेलहुँ बैठलहुँ अथी दिन, ओ सब नहि अथी भेल। ओके, फेर से हम गुंजन लगाबै छी। सब में हमरे किया टारगेट? शुरुआत ही से होइ छै। साइकिल एकटा चलि रहल छै, अच्छा, अच्छा। ताहि हिसाब से आबि रहल छी अहाँ लग। अहाँके प्रेम में ओना तऽ अहाँके बहुत बेर भेलै, ओहिसँ पहिले अहाँके आबऽसँ पहिने हम हिनका दुनूसँ पूछि लै छी जे 15-15 बेर जे प्रेम होइ छै, एकरा छिनर झप खेलेनाइ कहबै कि नहि कहबै? पहिने कह लेता है जे शुरुआत ओते 6 महीना जे छै से कतेक प्रेम 15 टा में एहन नहि, एहनो छिनर हेतै झप ने। खेलेनाइ छै या नहि छै, हाँ या नहि? देखियौ, नहि छै, सिचुएशन के डिमांड छै हमरा हिसाब से। अहाँके प्रेमिका देख रहल हेती। कोनो बात नहि छै, लेकिन जे महसूस करै छी हम से गप कहि रहल छी, देख रहल हेती। हालांकि ओ मतलब भोर में ककरो से प्रेम, साँझ में ककरो से हालांकि प्रेम। ओ मैथिली नहि नहि, बुझै तऽ छथिन, तऽ 15 बड 20 टा कोनो बेसी एके दिन में थोड़े बड होइ बेसी छै। समस्या हमरा नहि हैत, ओ मैथिली नहि बुझै छथिन बेसी। तऽ ई 15-20 टा जे प्रेम वाला गप कहलियै ने छिनर झप, तऽ ई पहिने कहलथि है जे 6 महीना जे रहै छै ने, ओ छिनर झपे में बीत जाइ छै। 15 टा में बहुते एहन रहै छै 6 महीना में खत्म भऽ जाइ छै। 6 महीना जेबो नहि करै छै हाँ। भाई। तऽ ओ सब छिनर झपे वाला लेवल छै, लेकिन जे आगाँ जाइ छै ओ समय के डिमांड छै, एकटा एज फैक्टर रहै छै। पहिने हम कहलहुँ जे किशोरावस्था से पहिने, आब तऽ तीसरे चौथा पाँचवीं में नहि, शुरू जे भऽ जाइ जे छै। प्रेम 6 महीना नहि जाइ छै। नहि नहि, सुनू ने हमर गप, जहन यदि हाँ। एखनका जे सिचुएशन छै सोसाइटी के, से हम कहि रहल छी, गाम घर के या फिर एतुको 5वां 6ठा में लोकके प्रेम भऽ जाइ छै। आब ओ जे पैघ हेतै तऽ ओ याद रहै छै ओकरा जे 6ठा में हम ओहि लड़की के लाइक करै छलियै, ओ हमरा लाइक करै, ओ ओकरो काउंट करतै प्रेम में, ठीक छै? ओ छिनर झप नहि भेलै, ओहि लेवल के प्रेम जे छलियै ने ओकरा लेल वएह छलैया। नहि, हम वएह बात हम कहि रहल छी जे 6 महीना अगर प्रेम चललै कि सही में ओ प्रेम छै या लाइक केनाइ प्रेम छै? नहि, लाइक केनाइ प्रेम नहि छै, लेकिन जकरा अहाँ प्रेम कहै छियै से शुरू होइ छै लाइके से। बिना लाइक एना नहि हेतै जे एक दिन भोरे सुति कऽ उठबै अहाँके बुझा जायत अंदर भीतर में, मने दिव्य ज्ञान आबि गेल। दिव्य ज्ञान आबि गेल जे हमरा प्रेम आइ भऽ भऽ गेल। एना गेल। नहि होइ छै, प्रोसेस छै, चलैत रहै छै। बहुत रास एहन एक्सपेरिमेंट होइ छै मने लैब में, समय साइंस व्यतीत में। करऽ पड़ै छै ओहि लए, नहि, नहि, आस पास ओकर इर्द गिर्द। जेना साइंस के अहाँ मानबै तऽ साइंस के बहुत रास एहन प्रयोग छै जे लेबोरेटरीए में रहि जाइ छै, ओ अबै नहि छै जनता तक ओ आविष्कार भऽ कऽ। ओ ठीक छै भाई, ई लिटमस टेस्ट भेलै, एहिमे फेल कऽ गेलै, कोनो बात नहि, ट्राई दोसर अगेन, हेतै। कृपया फिर प्रयास करें। एक्चुअली अच्छा। एक्चुअली में ई जे कहल जाइ छै ने फर्स्ट साइट लव जे होइ छै, से एक्चुअली खाली फिल्मे में होइ छै, रियल में फर्स्ट साइट लव तऽ हाँ, नहीं होइ दू छै। तीन टा चीज सिर्फ फिल्मे में होइ छै। एकटा हाँ। फर्स्ट साइट लव देखलहुँ, प्रेम भऽ गेल। हम्म। फिल्म में बच्चा दौड़ैत रहै छै, दौड़ते दौड़ते जवान भऽ पैघ जाइ भऽ छै, गेल। ई फिल्मे टा में होइ छै, ई रियल लाइफ Real life ओ तऽ ओ तऽ चलो एकटा कहानी बताबे के तरीका छै, लेकिन हाँ। फर्स्ट साइट लव वाला जे मामला छै ने से फिल्म में होइ छै। हम जे कहलहुँ, हम एतऽ छी, हम दूटा प्रेम के बात कहलहुँ कि हमरा प्रेम भेल एक्चुअली में, जकरा कहै छै कि प्रेम भेल, लेकिन दूटा तक नहि भेल रहै, ठीक छै। स्थिति अगर आबै छै पाछू से तऽ 4 5 5 6 टा छै। हाँ, छिनर झप वाला मामला नहि छै, एक तऽ हर एक पीरियड के बाद जे छै ने 15 गो प्रेम वाला के अहाँ केना मानै छियै? छिनर झप हाँ या देखियौ नहि? देखियौ, हम जतऽ तक देखलियै यऽ, हम जतऽ तक देखलियै, अगर एक समय में अहाँ 10 टा से कऽ रहल छियै, एकटा फोन नंबर अच्छा हाँ, एक समय वाला मामला नहीं छै, नहि। 6 महीना पर अगर अगर एक रिन्यूअल एक समय में रिन्यूअल करायल जाय। अगर एक अगर मान लिअ 6 महीना पर रिन्यूअल भऽ रहल छै ने, हाँ। तऽ छिनर झपता नहि छै। किया तऽ ओकरा भले ओकर मन उड़ैत होय, ई अलग बात छै। आइ भेल हमरा ई भेल, आइ छोड़ि के चलि गेल, चल ठीक छै कोनो बात नहि, छोड़ ना, छोड़ छोड़, अच्छा तोरा दोसर भेट गेल। छिनर झप नहि छै। भाव जे छै ने, कोइ इमोशन जे होइ छै ने, ककरो नहि होइ छै, ककरो बहुत होइ छै। ई 15-20 टा वाला मामला में देखियौ, बहुत हमरा इमोशन भेलै। हाँ, एहिमे की छै ने, अहाँ एकरा मने अगर अहाँ एकरा मने छिनर जब कहऽ चाह मने कहऽ चाहै छियै एकरा, तऽ अहाँ मने कहि सकै छी एकरा, मने अहाँ आपके जे एंगल लेतै से। लेकिन मामला की होइ छै ने, हम पहिले कहलहुँ जे बहुत रास चीज अपन मने अहाँ गूगल मैप लगेलियै एतऽसँ सपोज जे दिल्ली जाइके, अहाँ संसद भवन भऽ सकै छै रास्तामे कोनो दोस्त अहाँके फोन कऽ देलक जे नोएडा तक जाइ छी, कनि हमरा भेँट केने जायब। अहाँ भेँट करऽ गेलियै आ अहाँके प्लान रहै आइ हम कनाट प्लेसमे बैस कऽ कॉफी पीबै, लेकिन अहाँके ओ मित्र पकड़ घेर लेलक घरेमे चाह बनाबऽ लगल, तऽ अहाँ चाह नहि पीबै? पीबै। इएह भेलै, एकरा अहाँ छिनर झप कहै छियै चाह बीचमे पीनाइके। अच्छा मित्र लोकनि, गपशप चलते रहते आ अहाँ सबसँ हम विशेष आग्रह करब जे हम जब सवाल पूछि रहल छी ओकर एकदम छोटका छोटका जवाब दियौ, बिल्कुल, कारण बिल्कुल। बेसी से बेसी सवाल नहि, अहाँ ओझरा सवाल पूछि रहल छी, हाँ, ओझरा जस्टिफाई करऽ पड़तै ने। जस्टिफाई करऽ के जरूरत नहि छै। यस नो अहाँके अपन प्रेम में हम्म। चाहे वो 15-20 में से कोनो एकटा प्रेम लऽ लिअ, अहाँ अपना हिसाब से चूज कऽ लिअ, हम्म। पहिने प्रपोज के केलकै? यौ, एहि मामलामे हम बहुत ही खराब आदमी छी। हमरा बहुते पहिले कहलहुँ जेना वैलेंटाइन अहाँ पुछलहुँ, हम कहलहुँ नहि, हमरा मनायल नहि होइए, मने हमरा प्रपोजो कयल नहि होइए। हाँ, हमरा ई सबटा पॉलिटिक्स कयल होइए जे ओ हमरा कहि दिया जाय लव यू। वाह। तऽ एहिमे हम मने हम मने ओपन कहै छी, हमरा ओ सब पॉलिटिक्स अबैए, हम ओ सब तिक्रम लगबै छियै जे ई केना हमरा अप्रोच करत। हमरा अपना कहैके हिम्मत नहि होइए, मने हिम्मत नहि होइए, मने एहिमे पॉलिटिक्स नहि, हमरा हिम्मते नहि होइए कहैके। ओहि तिक्रम में की सब शामिल छै? बहुत रास तिक्रम छै। जेना अहाँ मने एखुनका से जे पहिले बेसी दिन तक चलल ताहिके संदर्भमे कही तऽ 6 महीना तक फील्डिंग हम केलियै लगभग। हमरा ओ मने पसन्द होबऽ लागल धीरे धीरे, लेकिन हम 6 महीना तक फील्डिंग केलियै। ओकर तरीका ई रहै जे मने हमर एकटा संगी रहै आ ओ हुनको संगी रहै, ई म्यूचुअल फ्रेंड, फेसबुक के म्यूचुअल जे होइए से वाला व्यवस्था रहै, फेसबुक नहि मने कॉलेज के बात करै छी। तऽ हम पूरा फील्डिंग लगेलियै जे एकर अट्रैक्शन केना हमरा पर एतै। ओहि चक्करमे कॉलेजमे जे कोनो कॉम्पिटिशन होइ गीत संगीत कविता आदि एंकर तैंकर वाला सब जोगाड़ हम लगेलियै, हमही एगो एंकर आ हमही होइए। मने मने कला वाला आदमीके एकटा ई खासियत होइ छै, हमरा बहुत रास शायरी याद रहैए, हम अहाँके कविता पर हमरा मोन रहैए, तऽ ओकर बहुत रास फायदा छै। मने साहित्य हमरा बहुत मदद केने अइ प्रेमके जोगाड़ लगाबऽमे। तऽ हम बहुत मने मने शायरी, एंकरिंग, गीत गाबिकऽ मने पूरा सेंटर ऑफ अट्रैक्शन बनैके प्रयास करै छियै ओहिमे जहन फील्डिंग लगबै छियै तऽ, आओर अधिकतर मामलामे ई सफल रहै छै। ओ अहाँ लगमे आबि जायत हमरा लगमे। आ एक बेर बस कहींके देरी छै कैसे हो, बाकी तऽ सम्हारिए लेबै हमसब, एते तऽ अवगत भगवान देने हालांकि छथिन। साहित्य वाकईमे हेल्प करै छै एहि सब चीजमे, बहुत ई हेल्पफुल जे छै। छै से सिर्फ गुंजने जी नहि कह लेता है, बहुते लोग कह लेता है जे अहाँ तऽ साहित्यकार छी, अहाँके कविता पढ़ि कऽ लोक अट्रैक्ट नहि होइए, अहाँके प्रपोज नहि करैए। ऑफिसोमे कतेक बेर फंक्शन होइ छलैए तऽ कोनो कविता पढ़लहुँ तऽ कहलक लोक आपके पीछे तो लड़कियां पागल रहती होगी। एहन गप नहि छै, लेकिन हालांकि साहित्य जे छै से कनिक आ पता नहि अहाँके किया निकलत। हाँ हाँ नहि, या फिर एना कहि सकै छै नहि, पता नहि अहाँके किया नहि प्रेम भेल, अहाँके अन्दर किया नहि भाव आयल। नहि भेल तऽ हेबे करतनि। एहन देखियौ एकटा रियलिटी शो ओ चीज देखैत पहिने रहियै। ओ चीज पहिने कहले जे लगभग जतेक लोक से गप भेला आइ तक, अहाँके अहाँके प्रपोज मने अहाँके प्रेम में प्रपोज के केलकै? कोन वाला में? नहि नहि, से अपना हिसाब से चुन लिअ, से हम पहिने ई डिस्क्लेमर दऽ प्रपोजल देने छी। उम्हरे से आयल है हमरा। प्रपोजल उम्हरे से आयल। लगभग दुनू आदमी के सह मामला है। हाँ, संजीव से पूछै छी, संजीव के प्रपोज के केलकै? अलग अलग। लेकिन हम तिकरीम नहि लगेलियै, ओ डायरेक्ट प्रपोजल रहे। चीज अलग अलग रहे, ठीक छै। एहि प्रेम में हम प्रपोज केलिए, एहिसँ पहिले वाला में हमरा प्रपोज आयल, दोसर में सधा देलियै, प्लस माइनस खत्म। एकटा एकटा आओर शब्द छै, ओहियोमे हम एकदम मने छोट सन जवाब चाहब, जवाब चाहब जे प्रेम कयल नहि जाइ छै, भऽ जाइ छै, ई सही छै की? एकदम सही छै, ठीक। शुरूमे अहाँ सबटा अतिक्रम करबै, हम जेना अतिक्रम करबै तऽ हम तऽ करऽ के प्रयास कऽ रहल छी नहि ने। नहि होइ छै। बहुत बहुत बेर अतिक्रम केलाके बाद ओ जहन अपेक्षित सफलता भेट जाइ छै तैयो अहाँके मोन होइ एकरा संगे हमरा नहि चलत, ई कम्फर्टेबल नहि हमरा। बहुत बेर एहन होइ छै जीवनमे। जे एग्जैक्ट कैंडिडेट छै, मने जतऽ अहाँके एकदम एतऽ उम्मीदवारी अहाँके तय छै, ओतऽ अहाँके कोनो तिक्रम काज नहि करत। काज करत एकदम सिम्प्लिसिटी, अहाँके पर्सनालिटी जे ओरिजिनली जे अहाँ छियै से अहाँके काज करत। हम एतेक बेर मने हम पहिले तऽ एकदम ओपनली कहलहुँ हमरा एतेक बेर भेलै, तऽ एतेक बेरके अनुभवके बाद कहै छी जे अहाँ कतबो तिक्रम लगा लियौ, जे ओरिजिनल चीज छै ने, जे ओरिजिनल प्रेम अहाँसँ करत ने, जे ओरिजिनल प्रेम अहाँके कहियो हैत ने, ओ तऽ अहाँके कोनो तिक्रमके काज नहि पड़त, ओ ऑटोमेटिक होइ छै, ऑटोमेटेड होइ छै। आब ई कोन प्रोसेस छै, ई कोन सिस्टम छै, ई कोन सॉफ्टवेयर एक्टिवेट होइ छै, मतलब I don't know, मने केओ हमरा नहि लगैए एकरा डिफाइन कऽ सकैए। लेकिन जखने राइट पर्सन अहाँके सोझाँ दऽ कऽ आयत तऽ अहाँके कोनो तिक्रमके काज नहि पड़ैए, कोनो शायरी सुनाबऽके काज नहि पड़ैए, कोनो प्रोग्रामके एंकरमे मने एंकर बनिके स्टेज पर से अहाँके ओकरा दिस 4-5 बेर पर्दा है पर्दा नहि देखऽके रहैए, किछु नहि करऽ पड़ै छै, ऑटोमेटिक भऽ जाइ छै। हमर जे अद्यतन अइ जाहिमे हमरा अपेक्षित सफलता प्राप्त अइ जे प्रेममे, ताहिमे मने मने एना कही जे हमरा मने हमर एकटा गीतके वीडियो फेसबुकमे खूब चलैत रहै ओहि टाइममे, ई 7-8 साल पुरान बात कहै छी, तऽ ओहिमे जे छै से ओहिपर एकटा कमेंट एलै, हम ओ कमेंट जे पढ़लियै तऽ हमरा लम्बा चौड़ा कमेंट रहै, रिप्लाई करा गेल, हमरा रिप्लाई करा गेल कमेंटमे, बहुत धन्यवाद, बहुत सुन्दर, आ कनि बढ़िआँ कमेंट रहै तऽ ककरा अपन प्रसन्नता खराब लगै छै। हम रिप्लाई केलियै, फेर बात मैसेंजर तक पहुँच गेलै, फेर व्हाट्सअप तक पहुँच गेलै, फेर फोन तक पहुँच गेलै, आ एहिमे 5-6 साल बीत गेलै। ई कखन 5-6 साल बीतलै, कखन हमसभ अपेक्षित सफलता तक पहुँच गेलियै से मने एकटा मने स्वप्न जकाँ लगै छै। ई ऑटोमेटिक भेलै, एहिमे किछु नहि केलियै, कोनो तिक्रम नहि लगेने छियै एहिमे, एहिमे कोनो एहिसँ पहिले जते लगेने होइए, लेकिन अद्यतन सफलतावला प्रेममे हम कोनो नहि तिक्रम लगेने छियै, लगाओ नहि सकै छी, हिम्मते नहि होइए लगाबऽके। किया लगेबै जहन अहाँके सोझामे, जकरा सोझामे गंगा रहतै ओकरा कोन काज छै मने सावरके पानिसँ स्नान करैके, गंगोत्रीमे नहि हेतै। बिल्कुल। शिवेश, अहाँके की लगैए, प्रेम कयल जाइ छै या भऽ जाइ छै? एकदम शॉर्ट, एकदम छोट नहि नहि, बिल्कुल प्रेम जे छै से हमरो सएह लगैए जे गुंजन कहलथि, प्रेम अक्सर जे छै से भए जाइ छै। तिकरीमवला जे गप कहलथि ने, कखनो कालके चलैत रहै छै, जहन लोकके लोक प्रेममे नहि रहैए ने तखन होइत रहै छै जे हमहूँ प्रेममे रहितहुँ, तऽ राइट पर्सन नहि भेटल रहै छै ताबते तक ओ तिकरीम लगैत रहै छै, ओहिमे अक्सर असफलते टा भेटै छै। आ सफलता भेटतो छै तऽ लॉन्ग टर्म रिलेशनशिप नहि रहै छै हमरा हिसाबसँ, तऽ ओ अक्सर होइते छै प्रेम अपने आप ऑटोमेटिक। संजीव सेहो सहमत छथि? सहमत एकदम। ऑब्वियसली देखियौ, तिक्रम लगेलासँ जे सफलता होइतै तऽ 15 टा तहन हमर डिजिट किया जैतै, ओ तऽ एके रहितै। हमर जे सफलता अछि, सफलता कहैके मतलब जकरा हम जे अथी केलहुँ, जाहिमे पूर्णतया आब हम जी रहल छी, एक बेरमे कहली हँ ठीक छै भऽ गेलै, तऽ ओ भेटैमे हमरा नहि लागल समय। भऽ सकैए विवाद हुए, हमसब बेर बेर एहन शब्द प्रयोग केलियै जेना सफलता, टारगेट, कैंडिडेट। हम ई मानै छी जे प्रेम एकटा मने अद्भुत युद्ध छै एकदम। एकरा बहुत रास राइटर तऽ मने क्लेम केने छथिन जे क्रांति छै प्रेम। हम कहै छी जे प्रेम युद्ध छै, अहाँके लड़ऽ पड़त, अहाँके जे चाही से लेबऽ लेल अहाँके बहुत रास स्तर पर लड़ऽ पड़त, अहाँके एहन एहन लड़ाइ लड़ऽ पड़त जतऽ अहाँके लागत जे आब हम खसि पड़ब। से से हमर दर्शक लोकनि सेहो बुझि रहल छथि, आ ई वीडियो देखलाके बाद सेहो निश्चित रूपसँ ई कन्फर्म भऽ जेता जे हम एकदम निछच्छ प्रेमी सब संगे बैसल छी। आ चूँकि हमसब कार्यक्रमके एकदम अन्तमे छी तऽ शुरूमे कहने रही जे हिनके सब संगे किया बैसल छी, तऽ ताहि सन्दर्भमे ई कहि दी जे ई तीनू आदमी सफल प्रेमी छथि, एहि सन्दर्भमे सफल छथि जे अपन प्रेमिकाके ई सब पत्नी बना चुकल छथि। आ हमरा सनके दुर्भाग्य लोक, दुर्भाग्य एहि सन्दर्भमे साहित्यो काज नहि देलक, साहित्य काज नहि देलक, मुँह कान रहैत काज नहि देलक, वीडियो बना रहल छी सेहो काज नहि देलक, प्रेम नहि भेल। अन्तमे चूँकि पोल पट्टी हम खोलि देलियै जे अहाँ सबके प्रेमिका जे छथि से पत्नी आइके डेटमे छथि, करेंट प्रेमिका। नहि नहि करेंट नहि, देखियौ कएटा नंबर भेलै ई, मने हमर एकटा एकटा हमरा पढ़ल कोट अइ जे अहाँ पहिल छी कि नहि छी से हम नहि कहि सकै छी, लेकिन अहाँ अंतिम छी, गारंटी बात छै। गारंटी, हाँ, बिल्कुल बिल्कुल। तऽ एकदम अंतिम सवाल हमर तीनू आदमीसँ, एकदम छोट में जवाब चाहब, परिवार से कतेक सपोर्ट भेटल? हमरा सपोर्ट जँ भेटल तैँ हमर पत्नी हमर प्रेमिका छथि। हमरा कनि मने हमर लड़ाइ कनि इजी रहै एहि दुआरे कि हमर प्रेमिका ओ सब क्राइटेरिया फुलफिल करै छथिन जे हमरा अहाँके समाजमे विवाहके लेल जरूरी होइ छै। मने हम ब्राह्मण छी, ओहो ब्राह्मण छथिन, हमर गोत्र हुनकर गोत्र अलग अलग छै, एकटा चीज मने सब किछु क्राइटेरिया फुलफिल करै छै। एकटा चीज बस मने मैटर करैत रहै कि जे हम मने जाहि प्रान्तसँ छियै, जेम्हर हम जाहि स्टाइलमे मैथिली बजै छियै से हमरा सासुरक लोक नहि बजै छथिन। ई कनि हमरा फैमिलीके लेल ऑब्जेक्शनेबल रहै जे एना केना हेतै, अलग अलग संस्कार छै, अलग अलग छै। तऽ ई कन्विंस करैमे कनि 2-3 महीना टाइम मने लागि गेलै एकर जोगाड़ पार्टी लगबैमे। एतऽ हम तिक्रम लगेलियै, एतऽ हम बहुत प्रयास केलियै, सब भऽ गेलै। हमरा वलामे कनि छलैए पेचियल मामला, किएक तऽ हमरा काफी टाइम लागल, 6 साल 7 साल लागल हमरा। एक तऽ एकर 3-4 कारण छलैए। एक तऽ कल्चर तऽ अलग छलैहे, इंटर स्टेट छलैए, इंटर सिटियो नहि कहल जाय, इंटर स्टेट छलैए। आ सबसँ मेन इशू जे छलैए से इंटर कास्ट छलैए। ई अपना सबके समाजमे एखनो जे छै से एक्सेप्टेबल नहि छै, एक्सेप्टेबल नहि छै। खास कऽ अपन सबके जे कोर जे मिथिलाञ्चलमे एकटा स्थापित टाइपके जे मेंटलिटी छै ताहि समाजमे एखनो छै। लेकिन एहि हिसाबमे एहि मामलामे बाबूजी हमर ओपन माइंडेड छलथि हेँ। तऽ हालाँकि एज सेहो भऽ गेल छलै विवाहके, काफी दिनसँ प्रेशर छलैए, तऽ प्रेशर छलै जे नहि ठीक छै कऽ लिअ अहाँ, कतहु करबाके अपने हिसाबसँ करबाके तऽ अपने हिसाबसँ कऽ लिअ। कहलनि जे इंटरकास्ट छै, तऽ कहलथि नहि हमरा सबके कोनो दिक्कत नहि, यदि उम्हर दिक्कत नहि होय तऽ। उम्हर मनबैमे जे छै ने से बहुत टाइम लगलै, किएक तऽ कहैमे कोनो दिक्कत नहि हमरा, उत्तर प्रदेशके छथि ओ, तऽ उत्तर प्रदेशमे ब्राह्मण जेना बिहारमे पॉलिटिकली जे दिक्कत छै ने ब्राह्मण आओर ठाकुरमे, जकरा अपने सब राजपूत कहै छियै, कास्ट रिवील करैमे कोनो दिक्कत नहि छलै हमरा, ताहि दुआरे कहलहुँ हेँ। तऽ ओतऽ आब तऽ बियाह भऽ गेलै, तऽ ओतऽ जे छलै से ब्राह्मण ठाकुरवला जे मामला छै ने बहुत चरम पर रहै छै हरदम। तऽ ओसब ठाकुरवला गप छलैए, इम्हर हम ब्राह्मणवला गप छलैए, तऽ एक्सेप्टेबल नहि छलैए हुनका सबके लेल। हालाँकि हमरा सबके फैमिलीसँ कोनो दिक्कत नहि छलै, लेकिन बादमे किछु लोक हुनकर फैमिलीके इन्वॉल्व भेलखिन, दीदी बहिन सब, तऽ एक्सेप्ट कयल गेलै। तकर बाद 7 सालके बाद जे छै से विवाह दान भेलै। वाह। संजीव? हमरा करऽ पड़लै, जेना कहलखिन भाइ, एना हमर अपोजिट छलैए, हमर तरफके जे मामला छलैए पप्पा सब ओ सब नहि अथी भेल रहथिन बहुत। जेना कहलखिन ने कि कखनो एहन लागलै ने कि आब हम अपनो आपके छोड़ि दिए। ओ 1 महीनाके जे ओ लड़ाइ छै डिसाइड कऽ लेलियै 1 महीना पहिले, 19 तारीखके डिसाइड केलियै कि अगला 20 के हम बियाह करबै, करबै तऽ करबै, चाहे जे होइ। आ ओ 1 महीनाके जे लड़ाइ छै ने ओहि बीचमे, ओहिमे हमरा आसमान आ जमीन धरती सबटा चीज हमरा देखा गेल, मतलब बहुत सपोर्ट केलथि, बहुत संघर्ष करऽ पड़ल। हँ से छलैया। ओकर बाद फेर हमरा लग ऑप्शन छलै इहो जे फैमिली के यदि इन्वॉल्व नहि करै छी तैयो अहाँ कऽ लियौ विवाह, लेकिन से नहि करबाक छलै हमरा, तेँ 7 साल लागल। अहाँ सभक मने ई प्रेम के स्टोरी सुनलाके बाद हमरा लगैए जे अहाँ सब वीर पुरुष छी। सही संदर्भ में, से एहि संदर्भ में जे 2 फाँक भेल मिथिला के, मात्र अटल बिहारी सेतु जोड़ के नहि जोड़लखिन, गुंजन सेहो जोड़लखिन। एहि संदर्भ में जे मिथिला आ भोजपुर के कल्चर के से एकटा कल्चरे नहि जोड़ि रहल छै, हमर संजीव सेहो जोड़ि रहल छै। आ अयोध्या माने उत्तर प्रदेश और मिथिला के जे पुरान परंपरा छै ओकरा एखनो जीवा, बल्कि एना शिवेश तऽ मने सधेलनि है अपन सभक, सधेलनि। हां ठीक काज केलनि इनका पर, मने अतिरिक्त हम मने ई हम कहलहुँ जे अहाँ तीनू गोटे वीर पुरुष छी। अहाँ सबके ई प्रोग्राम केहन लागल से नीचा कमेंट बॉक्स में जरूर कहब। हम सब एहिना प्रेम पर चर्च करैत रहब, आ जँ हमरा सबसँ अहाँ प्रेम करै छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लेब। बहुत बहुत धन्यवाद।